अगर पहिले छलैया गैस। ओ बाप रे बाप। आब देखै छै एकदम सबके चूह चूही देख लियौ, परफ्यूम जे छै। जतऽ रह चंदन के वृक्ष के की काज छै, ओहिके अगल बगल में जे भी गाछ रहल ओहो गमा गम करैत रहल। सएह अइ हमर बाराती लोकनि सेंट छथिन चंदन के वृक्ष, देख लियौ एकदम चकाचक भऽ रहल है। यो भैया, क्या बात है? तो भौजी तऽ कहै छलै छोड़ के चलि जायब, हमरा विचार से की, हमरा विचार से बियाह करे वाले के वैकेंसी निकालि ने दुनू कोई मिल कऽ। अब वएह हमरो इच्छा है, भिनसर में दऽ दै छियै गुप्ता प्रेस में जे हमर वैकेंसी निकालऽ हमरा नाम के। हाँ, हाँ, हमहूँ कोनो कम नहि छी। 4 बीघा जमीन यऽ। कोनो बात नहि। 6 गो रूम है, एकटा में पैर धो दै छियै, एकटा में टांग धो दै छियै, एकटा में हाथ धो दै छियै, एकटा में बाद बाकी जे बचे से दऽ दै छियै। आ मुड़ी निकालि कऽ कमला में नहाइयो लै छह। कखनो काल। हाँ, की कहू, बियाह भेल छल, बियाह भेल छल, गौआ से भड़का देलक। ओहो, बड़ी दुखक बात। हाँ, की कहू, गौआ से भड़का देलक, कहलक एने से करबे कोरिया छै। की कहू, पहिला बेर भेलै तऽ बड़ चिकन रहली, कनि दिनक बाद चलै आ समय समय अबै तऽ हाथ गोड़ चलै, ओहो भागि गेल। की कहू, भागि जे गेल तऽ बड़ चिकन कहलियै श्याम भैया के, श्याम भैया खोजि कऽ आनि दियौ। रातिमे सपना देखै छी तऽ सरहा अबैया, कहैया तोहर बहू कतऽ गेलौ, पारा अबैया, कहैया बहू कतऽ गेलौ। अहाँ अचका के उठै छी। श्याम भैया बेचारा विश्वास के लिए की कहू, एहन पंचायती भेलै जे ने बहू हमर एनिए के रहलै ओनिए के रहलै, श्यामे भैया लखन तक है। की कहै छी, बड़ा मन खटुआ गेल। दोसर बेर के लिए कहलिए कि गणेश भैया के कहै छियै एहि बेर जे जोगाड़ लगा लेत, बड़ा मन दुखी भेल। ओहू बेर बियाह केली, हमहूँ अतऽ से लदनिया तक पढ़ल छली, हमर कनियो अतऽ से जयनगर तक पढ़ल छल। की कहू, संगे संग बात केलिए आ दुनू कोई के कने तक बात चले, समय समय बेर तऽ हाथो गोड़ चलऽ लगे। एहि बेर तऽ हमर बहू घीच तीर कऽ 3 महीना तक चललिए, फेर भागि गेलै। गणेश भैया गेलिए, भैया एहि बेर हमरा सपना में हमर बाबू आबे है, कहे तोहर बहू कतऽ छौ। हम कहलिए गणेश भैया एहि बेर कोनो जोगाड़ लगा दियौ। कहलक ठीक छै सर, तोरा हम अगिले 2 तारीख के लगा दै छियौ पंचायती, लेकिन बैसतौ पहिले। पंचायती बैसौलक, बड़ा विश्वास के लिए। एहि बेर डर तऽ छल जे श्याम भैया लऽ कऽ चलि गेल, एहि बेर ओहो नहि लऽ कऽ चलि जाय। की कहू, एहन फैसला भेलै जे नहि अपन बहू हमरे लग छै आ नहि गणेशे भैया लग छै। चलि गेलै कतऽ से मालूम यऽ? विनय भैया लग चलि गेलै। एक बार जोर से ताली, जोर से। एनाही एकटा क्लिनिक में गेलियै ने तऽ लिखल छलै कृपया मोबाइल की भाषा में बात करें। हम कहलियै बाप रे बाप, डॉक्टर साहब के क्लिनिक से 2 गो बच्चा निकललै। पूछलियै बौआ डॉक्टर साहब के लड़का छ? हाँ, और डॉक्टर के लड़का है। हमके नाम की छ? सैमसंग। अरे बाप रे बाप, हम कहलियै सैमसंग नाम छलै, हमरा आश्चर्य लागल। कहलियै दोसर बच्चा से पूछलियै तोहर की नाम छ? वीवो। बोले बाप रे बाप, एगो सैमसंग एगो वीवो। तब तक डॉक्टर साहब चले ले। कहलियै प्रणाम डॉक्टर साहब। कहलकै बाजा भोज दीवाना, की बात छै? हम कहलियै डॉक्टर साहब पूरा मोबाइले कंपनी रखने छै की? आ मैडम जी कतऽ यऽ, भाभी कतऽ यऽ? नहीं बुझल। हाँ, हमरा कहलकै नहीं बुझल। हाँ, अरे नोकिया वाला छै तऽ नहिरा गेल छै। जोर से डाल दिए एक बार, जोर से नोकिया के लेल। वाह क्या बात है। एक बार बड़े से बोले दुल्हा सरकार की, बोलिए मिथिला धाम की। आओ अब सुंदर सन आवाज में अहाँ सबके बीच आबि रहल छथि राधिका राज। तऽ राधिका राज अहाँ सबके बीच में आबि कऽ एक से गीत ना सुनाते, तऽ एक बेर राधिका राज के लेल जोर से ताली हो जाओ, जोर से। क्या बात है।